भूत भूत बाबा गे बोल करा करा का भूत है घर में गए हम लोग तो बचावा हम लोग तो बाबा घर में भूत है घर में भूत है कोटीदार में चरबा कहीं का कोठी भूत। घर में भूत है। हम छलिए आटा निकाले छलिए। तो आटा निकाल के काई तक निकाले के ताई ना कई कनो तो देखै के नहीं छै। बाद वाला हार्ट अटैक चलो चला एहन डरबुक हम नहीं देखलिए। देखे में तो बाघ जकाँ लगै छै, एकटा बिलाइयो से डर जाइ छै मर्दाबा। मौगी कह के बिलाय से डरे तू गैस ली कोठी तर में तो काई के चाहिए ना एक कहीं कोठी तर निकाले छिए हैं तऽ अहाँके डर से हम कथी काम नहीं करू? हमरा बुझा तू हमरा मारला चाहे छिए हम मर जेबै तऽ तू फल से दोसर बियाह करबी हम सोचबो नहि करै छियै। हाँ, नहीं सोचै छी तू तऽ हमरा घर में चैनो से नहीं रह दै छी नहि रह दै छियै। हम तऽ बनाइ छी बाहरे रहै छी। चरबा कहीं के बजर खसुआ न तऽ आबै छै हमरा मारै ल। घर में एकटा खरोस अथी हेतै ने तऽ खरखरातै ने तऽ ओकरे करेजा पर पड़ि जाइ छै ने तऽ बाघ जकाँ आबै छड़पि छड़पि कऽ मरै ल। लोग घर में जे पदबो करै छै ने तऽ लगै छै आसमान में अथी बम फूटि गेलै डरबू कोइ। कतू ने पुराने घर में नीचे पे रह दे। किछु करा कतऽ जाइ छौ? आर कतौ जाइ छी तो आज से कोन मतलब हौ? ए, पूछि लेल तऽ बड़ अथी यऽ। आ उठाइए के फेंक देबो हमारे जरे बेसी नहीं मुंह लगा। जा जा बोल जा। जेठ छोट के लिहाज नहीं हौ। ए, चल पीपी करा के खोज होबै छै बहुते डर के चल। कतौ जाइ छी तऽ कोई नहीं नीचे पे रह दे। जाइ छी गाछिए पर सुत। आब तो तो से निचेन तऽ रहबे घर से ने। कथी गिरलै? तगड़ा आवाज छलै कि आसमान में गिरलै। भाग और लोग सब भागे जाय जाओ, आसमान गिरे हो। और लोग सब भागे जाय जाओ, और लोग सब भागे जाय जाओ, आसमान गिरे वाला हो। और लोग सब भागे जाय जाओ। यौ पीपी कथी भेलै? अरे कथी कहै छै भागु आसमान गिरे है। आसमान ओ तत्ते जस्ट गिरे वाला भागु भागु ना एते गिरे वाला है। के माय गे आसमान गिरता। लोग सब भागो आसमान गिरे हो। ओ भागो ओ लोग सब भागो आसमान गिरे हो। कथी भागल? के माय भागल हो आसमान गिरे हो। ओ लोग सब भागो के माय गे। या भौजी आय। कथी भेलै या? ये गाँव को ना जल्दी आसमान गिरे है। या ये भैया आसमान गिरे भागो आसमान गिरे हो। ओ भागो आसमान गिरे हो। भागो आसमान भागू पीछा जाए। तोरो वाला जे जोतलकै केहन क जोत देने देखै छै एकोटा डल नहि फूटे सबटा के फोड़ऽ पड़े है बादाम। लेकिन एहि खेत में बड निमन होतै बादामे करबे करबे खेत में दोसर चीज करबे नहि करबे। भागल हो आसमान गिरलै। चौपट बाज आसमान गिरलै। गिर पड़ला। भागल हो आसमान गिरलै। के कहल के आसमान गिरे? आसमान गिरे। कहाँ गिरे आसमान? वो नियर तक गिरते अब हे खाने आसमान ढासिन के कहल के आसमान गिरे है? ए बीबी हम आसमान गिरे आसमान कहीं गिरले? तो गिरले है वहां तो गिरते आवे है। ए, चल तो देखा तो कत गिरे आसमान। ना, हम नहीं जा पीछा आ जाबे। हम पीछा नहीं आ जाबे। जाए, कत पीछा है? है, झूठे कहे आसमान जे गिरे है तो सकता एके बेर गिरे है। हैं? एक भगवान से कहना आसमान गिरले। ये वही मुँह देखा नजदीक ने बुझाया ये ना आ ये मार ऊपर है ये भी गिरते हो। कतौ नहीं गिरे। चल चल तू हमरा देखा पहले कतौ गिरे है। अब तो नहीं जाबे। अरे चलू ना है कनिया चलो चल। नहीं अरे नहीं गिरे है कला तू सब एना जे हल्ला गुला के सबके मार देती गांव गांव सबके डरा के। दीदी जब गिरे के रहती एते डर से रुकली अपना आरू। कहाँ गिरे है कतौ? कहाँ गिरे? ये भौजी ई तो सार पागल है पढ़ो लिख के मूर्ख है भागू ना। आसमान गिरे तो पहले पार कर देबो हम। चल देखा देखा कतौ आसमान गिरे। देखाते कतौ ये हम नहीं जाए। हमहु नहीं हम जाए। हगने छी। आय हां जी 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 छुआ जेबै। पेन छुआ निकल के भागल केहन मूर्ख है ये के बेर। ए मरब सब आदमी संग मरब। चल त देखा त। नहीं जाबे नहीं जाबे। मान कहा चलू ना तब हम दूर से चलू ना हम छी पदने छी करे। केहन डर बुझे पीपी करा करा डरा गेलै ज्ञान दा फेंक लिए तारो देखी ना ले खेल चिकन जा से फेंक ना चिकन जा से फेंक कत्तू के मारली ही तो देखा था ही। तो ई गाछी पछड़ी हम सुतल ना ओइ गाछ पर। कहाँ है कतौ आसमान गिरे चिकन जान फेंकिए कहाँ ओकरा के देह पर आसमान गिरे कि तोरा देह पर गिर के फेर ऊपर ना भागि गेलै की जाने की भेलै हे बुआ रे आय कतऽ आसमान गिरे हे रे कतौ नै हमार त खेले चलिएगा तऽ तोरा देह पर नहीं गिरलो है नहीं खाली एकरे देह पर आसमान गिरलै ए, हो आसमान आर नहीं गिरे तू सुता सुता नहीं चला तो हमार गेंद फेंक देलिया सार हम सुतल छली ओकरा ओकरा तो मारबी तो मार दे के बाद जिया ओ तो हो डेढ़ बुक खींच दे ताऊ डेढ़ बुक दो आओ ना मर करू अपने छे मूर्ख डरपोक कहीं का नहीं तन डरपोक कहे के ना बोलो हम मर जीता ओइसे नहीं तू मरिया जीता तो ठीक रहते दिमाग नहीं है सब मारबे कर तू हगले गाड़ी केना मारे छ तो तो हम तो ही हमरा उठा देले है सौंसे चिक चिक नहीं तो वह के मुंह पर दे पोछ दे ना जाओ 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 मने जाओ ओकरा हम पोछ पागल आदमी कह के एकरा पागल अथी खाना हां पागल खाने में एकरा दिए पड़ते रुक आई के बाद सुन ले कान खोल कर एहन करम नहीं करिहे हां सबके हाथ फैल करा देती हो हमर सोच है समाज और के बचबे वाला हाँ। नहीं तो हमरा थोड़ा करतिया समाज के हाँ, सोच तो बचा बचबे देले वाला, बचबे। अगले कुएं पर गिरा देले आ बचा देले कहानी आ ओना में जे कहू साक्षी के गिर पड़ते समाज और सब मर जेता आदमी आओ हां तू तू तो पहले मरबे हम केना मरबै चल साहब पानी ढारोगा चल तोहर बाप के नौकर छियै चल ना। देखी तो ये जा, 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 कनी, जा भौजी। मूर्ख के कारण से केना आ हूँ सब केना ओकरा बात पर विश्वास करी नहीं मरे से तो सबके डर लगी ना मोर से डर डर सबके लगे बात सही है लेकिन एकटा कहनाम जे है जे कौआ कान लऽ के जे है से भागल जाए तो पहले अपन कान लोग देखते कि कौए के डर लगते हां सेहो बात है कथी करू ठीक है जाओ घरे आब एहन अथी नहीं करो ओकरा के बात पर भरोसा नहीं करो आता है ना दुनिया पलट गेले तैयो ने विश्वास हाँ ठीक है दुनिया नहीं पलटत नहीं कहियो आसमान गिरते ई सब सब अथी झूठा बात छलै यार ते खाल हम कते दो अथी धेपा रही छोड़ने हमरो काम जे छै बर्दिया देलो ई सब।